आइ ठोकबै गोबर गैठा ससुरारी भेल मुरैठा आइ ठोकबै गोबर गैठा ससुरारी भेल मुरैठा हम तऽ जीवन बीमा करेबै हम बहू के खातिर हंसली गरेबै हम कनिया खातिर गहना गढ़ेबै। लोक सबके देखै छियै से बहु में पटबे नहि करै नहि ये। सही कहै छी अहाँ। हर हमेशा देखब हर हर खटखट हर हर खटखट होइते रहै, लेकिन अपने सब ठीक छी कि एकदम तालमेल से रहै छी जखन तखन ना। और जिंदगी भर एहने रहबे। ओ नहि जिंदगी तो भर। ओ नहि तो भगवानसँ इएह मनबैत रहै छी, हे भगवान सबसँ झगड़ा हो जइह लेकिन हमरा कनिया से नहि झगड़ा हुए कहियो। हम तो सब दिन भगवान भगवती से कहै छी कि हे भगवान सातो जन्म में हमरा एहने पति मिलत। ये अहाँ जे मनबै छियै ई बात तऽ हमहूँ तऽ इएह बात कहैत रहै छियै जखन पूजा करै छियै भगवानके। अच्छा। हँ। चलू। आ एगो बात कहू? की बात? जे सब झगड़ा करे से बहु में, हाँ। ओकरा सबके समझ नहीं है, समझ एको रत्ती नहीं है। ई नहीं बुझे कि सैये बहु एगो घर के खुट्टा होइ है, बुझलियै? से बहु तालमेल से नहीं रहते। लाउ ने, लाउ ने। लिअ। तऽ जिंदगी कोना कटतै से बहु नहीं तालमेल से रहते तऽ? आँय। बात तऽ अहाँ एकदम ठीक कहै छी, एकदम ठीक। ओहि लए हमरे घर में देखियौ हमर भौजी में और हमर माय में कते झगड़ा होइत रहे है, कते झगड़ा होइत रहे है। हम भौजी के ओना के समझाबैत रहे छी, ये भौजी नहीं करू झगड़ा लड़ाई, झगड़ा लड़ाई केला से घर में भवंश नहीं होई है। ये ई आहे my भौजाई के नहीं कहानी छै, ई तऽ घर घर के कहानी छै। गाँव घर में देखै छियै सास पुतोह में जेना नहीं झगड़ा करत एना नहीं झगड़ा करत, झोटम झोटा मारा पीटी। आँय एना तो करबाक चाही, जेना नहीं करत जेना लागत कि 103 में झगड़ा करे तना झगड़ा करैत रहे, लेकिन नहीं करबाक चाही। ओना में की होय है, लक्ष्मी के वृद्धि नहीं होय है, लक्ष्मी घर से रुष्ट भऽ कऽ निकलि जाइ छै। सही कहै छी अहाँ यौ, सही कहै छी। ये कहलहुँ की? की? अहाँ जाउ ने, हम ठोकने आबै छी। कतऽ? अंगना जाउ ने, घर पर खाना बनाबै के है ना। हम कोइ ठोकि के तब जाके खाना बना लेबै ने। ओह हम ठोकि लेब, जाउ जाउ ने, ये जल्दी सन खाना सबेर सकाल बना लेब। अच्छा ठीक छै, हम जा रहल छी, खाना पीना बना के रखै छी। हाँ लेकिन जल्दी आबि जायब, गरमे गरमे खाना खा लेब। ठीक? जाउ ने, हम ओतुका गोबर सधा देबै तभिए ने आयब। अच्छा ठीक छै, जा रहल जाउ। छी। जाउ। रौ बौआ चुना लाल छी अरो। ई देखक बुढ़वा के उल्टा सांस घींच रहल ये आ से देखक जेना लागे पैर में घुरघुरा बांधले बिन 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 केने रहैया। रौ बौआ की भेला तोरा? एक जगह कतौ बैस नहि होय। हँ बुढ़वा नहि तऽ हर हमेशा ओ ओ ओतऽ से ओतऽ, ओतऽ से ओतऽ, ओतऽ से ओतऽ बौआइते रहै छौ। रौ कहावत नहीं सुने सहीन रौ, चसकल जी आ बहसल गैर एक जगह टिक सकै छै? आँय। टिके बहक तब टिकता कि नहीं टिके बहक तैयो टिकता। रौ मरद भ के तू मौगी वाला काम करै छ, गोबर पाथै छ रौ। तऽ कक्का की करिए, तू तऽ जानते छह कि गैस कते महंगा भऽ गेलै, 1200 के सिलेंडर बिकाइ है। आँय 1200 रुपया रहत तब ने सिलेंडर आनब। आ जकरा पास भाई पाइ कौड़ी है, सरकारी नौकरी है, उ तऽ आनि लेतै गैस सिलेंडर, आ एगो गरीब आदमी कतऽ से आनि पेतै ओते महंगा? अरे रे ई काम तऽ अपना मौगी के ना कहती जे करतौ। हाँ मर्द हो के गोइठा ठोकै छै। आँय हो काका, सब काम मौगिए कऽ लेतै तऽ हम की करबै? रे एगो कहावत सुनने छहीन? की? अरे नवका जोगी के गान में जट्टा। आँ रे हमरा सबके नहीं छल बौ। आँ आ हम सब नहीं करे छली की जे तू पर नया पर में एला हन सरवा कहीं के मोगिया आदमी के ओ मर्द काका होके। एगो बात सुन ले तू, इंसान के अपन काम काज करे में कोनो लज्जा नहीं करे के चाही, कोनो लज्जा नहीं। आइ हो कोनो हम चोरी डकैती करे छी, आँय कोनो कुकरम करे छी हौ से हम लाज करब? हो जे उ लाज आदमी करे छै जे चोरी करे छै, जे डकैती करे छै, जे कुकरम करे छै, ओहि आदमी के कहबक तऽ लाजो करती। ए बस कर, हमरा ज्ञान नहीं दे, दाढ़ी पाकि गेल। अरे सात सात गो धिया पुता जन्मेन छियै, वैसे नहीं छियै, हमरा सिखाबे ला आयल हन सरवा कहीं के। ए, मोगिया वाला काम करे या करे मोगिया। बुझियौ तऽ केहन केहन लोक सब है। आँय अब बुझियौ हम अपन काम करे छियै ताहि लए कहै मोगिया वाला काम करे है। ये भेलै ये खाना। हाँ ये भात बनि गेलै, दालि बनि गेलै, वएह सजमनि के भुजि रहल छी, ओहो सीझे गेल छै। अरे वाह, बड़ सुंदर बनेला भात दालि सजमनि के भुजिया। ए ला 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 ला। बड़ सुंदर कथी आय, अपने हम गर्मी में मर सा एलो गर्मी से, देखियो त हर जगह दाना दाना निकल गेल हमरा। किया चदरा जका यहाँ गरमायल छी? अरे डर्मी कूल पाउडर आनि दे आ सोझे अहाँ पूरा देह में छीट लेब, कूलिंग कूलिंग रहत। कपार डर्मी कूल ले जाओ भगवान कॉल कहै छै। एगो बात हमर सुन लिअ, आइ खाना बना देली से बना देली, आन दिन हम नहि बनायब चूल्हा पर खाना नहि बनायब। बाप रे बा गे, दोसर के घर में देखै छियै लोग तरक्की पर तरक्की केने जाइ है आ हमरा घर में कुछो नहीं, कुछो नहीं। मन तऽ करैत रहे कखनो कखनो की कि सब काम धाम छोड़ के जाके कतौ बैठ रहू। ये दोसर वाला परतर जे चाहबै हम से हेतै? आँय? किया नहीं होते, किया नहीं होते है, किला नहीं होते? अगर अहाँ चाहबै मेहनत करबै तऽ कैला नहीं होते? बाप रे बा, दोसर के घर में जे देखै छियै लोग सब तरक्की केने जाइ, की नहीं करे है, की नहीं करे है। घरे घरे देखै छियै गैस चूल्हा है जे कि पटक से ना खाना बना ले, दालि भात तरुआ तरकारी जे मन केले सब 5 रंग के पकवान बना ले आ पतो नहीं चले कोन दऽ के बना लेलकै। आ 4 घंटा तक चूल्ही पर हम लगले रहै छी, गर्मी में मरैत रहै छी, मरैत रहै छी। आँय आ वही ले देखै छियै लोग सबके मिक्सी मशीन जे पुटक से ना बुटुन टिप दे है, हरक से ना मसाला पिसा जाए, हरक से ना। आ वही पर हम लोढ़ी सिलौट पर रगड़ैत रहै छी, रगड़ैत रहै छी, रगड़ैत रहै छी, तैयो नहि पिसैत रहै है। हाथ हमर दुखाए लगे है, मिरचाई से हाथ हमर लहरैत रहै है आ तैयो मसाला पिसाई के नाम नहि लैत रहै है, नाम नहि लैत रहै है। दोसर दोसर के घर में देखै छियै फ्रिज है, फ्रिज ओहिमे कहा ना बोतल में पानि भरि के धऽ दै है तखन ठंडा भऽ जाइ है कूल कूल, आ ओ पिए है तऽ कहा ना बड्ड मन लगै है ओ पानि पिए तऽ बोतल में का फ्रिज में का पानि कहा ना बड्ड नीक लगै है यार। लोक वाला बाबत जे ताकै छियै से हैत? आँय, भगवान जतबे देने है ओतबे में गुजर बस्ती करे के चाही। आ बात रहि गेलै गैस चूल्हा के बात, आँय, गैस चूल्हा पर का खाना खेबै तऽ गैस बना देत, गैस बना देत। अपना चूल्हा पर जारन लऽ कऽ धुधुआ के बनबै छियै, ओ सोहनगर सोहनगर खाना लागैत रहै है। नीक लागै है, टेस्टी लागै है, आ ओते टेस्टी मिलत नहीं अहाँके गैस पर का खाना। ओ तऽ ओते लोक बड्ड बुड़बक है जे घरे घरे गैस चूल्हा खरीदने है, खाना बनबै है। आँय, अरे हमरा से पूछो ने जे केना केना हम खाना बनबै छी चूल्हा पर। अरे लोक सब तऽ सुकुमार भेल जाइ है कन, आइ काल्हि के लोक सब चाहे हम चूल्हा जरा के खाना बनाओ। आँय, लोक सब चाहे कन रेडीमेड जमाना, रेडीमेड वाला भऽ गेलै, बटन टिप या छटाक सन भऽ जाय खाना, से ताकैत रहै है। आँय, ओते अपना सबके क्षमता है नहि, ओते पाइ कौड़ी है नहि से ओहन काम करबै। आ बात रहि गेलै अहाँ की कहलियै मैक्सी मशीन? हाँ हाँ। हाँ, तऽ ओहिमे देखियौ जाहिमे कि फटक से मसाला लोग पीस ले ही के। देखियौ जते हलम हल कऽ कऽ सिलौट लोढ़ी पर पीसै है ओ आँखिके देखार रहै कन, हरदी रहै, मिरचाइ रहै है, आँय, धनिया रहै है, ओ सब आँखिके देखार भेलै आ ओ मसाला अहाँके खरापियो नहि करत। आ बुकनी आर वाला जे आनबै तऽ बुकनी वाला सबमे मिलावट रहै, ओ बेमारीके घर भेलै आ उएह खेला से लोक सब बीमार पड़ै है, उएह खेला से। लेकिन लोक सब समझै नहि कन, लोक सब ताकै रेडीमेड वाला से चट मंगनी पट बियाह कहै नहि, चट मंगनी पट बियाह से वाला पैर ताकै है। आ और कोन कहलियै फ्रिज वाला बात कहलियै, आँय, फ्रिज वाला जे पानि पीबै तबियत खराब भऽ जायत, सर्दी जुकाम भऽ जायत, गला पकड़ि लेत, बुझलियै? ताहि दुआरे जते सुन्दर अहाँके कलके पानि नीक लागत, अरे कलोमे तऽ ठण्डे पानि देत, 10 हैंडल मारियौ चटाक सन एक लोटा निकालियौ तऽ ठण्डा पानि रहत। हाँ। एक बाल्टीन पानि भरे में डाँड़ दुखा जायत, 10 हैंडल मारियौ एक लोटा पानि भरेला नहि, एक लोटा पानि भरेला। हमरा पता छलै कि हर बात के जवाब अहाँ ओरिया के रखने रहै छी, हमरा जीतो नहि देब, अहाँ जीतो नहि देब। होते जे गर्मी में मरली कतौ एकटा पंखा लागल है कि जाके ओतऽ कनी काल आराम कऽ लू। आँय, सबके घर में एसी लागल है के, एसी लागल पक्का वाला घर में, आइ टूटली मरई में एक तऽ हम रहि रहल छी आ ऊपर से गर्मी में सड़ि रहल छी, एकोटा कतौ पंखो नहि, छोटको पंखा नहि स्टैंड वाला जाहिमे कि कनी राहत मिले हमरा। अरे हाथ बेना तऽ आनि देने छी, हाथ बेना से नहि होइ है। हाथ बेना से डोलाबैत रहू, हाथ के दुखाबैत रहू। ओह बाते बात में बिसरि गेली, कहली हमर दिल्ली वाली भौजी आबि रहल छै। ओ दिल्ली वाली सरोजनी है? हाँ हाँ, फोन केले छलखुन हँ कि अपना घर आबै छथिन आइ। वाह, हाँ। बहुत बढ़िया बात। तब तक साला साहब नहि आबै छथुन? भैया काम में उलझ गेल छथुन, काम हुनका छै तऽ भैया नहि आबै छथुन, भौजी आबै छथिन। एह, बढ़िया भेलै ने, कोई बात नहि, नहि एलखिन साला साहब तऽ की भऽ गेलै, अरे सरोजनिया आबै है तऽ ओकरा 10 दिन रहै देबै एतऽ। कतऽ जिद के लिए कि भौजी आउ ने एक बेर हमरो गरीब कुटिया में, देखियो ना, आउ ने, घूमू फिरू ना। तऽ कहलकै ठीक छै, आबै छी। हँ, पूरा गाँव देखा देबै। ओ my God, कैसे जगह पे मेरी ननद रहती है। सड़क उड़क भी नहीं बना हुआ है, जैसे लग रहा है गांव पूरा गवार जैसे लग रहा है, ऐसे जगह पे रहती है। ना कोई साधन मिल रहा है, ना टेम्पू मिल रहा है, ना रिक्शा मिल रहा है। ना जाने कैसे देहात में रहती है मेरी ननद। यहाँ यहाँ तो एक पल भी रुकने का मन नहीं करेगा। जाती हूँ, मिल लूँगी सबसे और अपना चली जाऊंगी अपने घर। सरोजनी घरे तैयो राम जी, ऐ सरोजनी घरे तैयो राम जी, ऐ सरोजनी आबै है। लाल की बहू के साया साड़ी धो रहल छन आय? हौ, तोरा देखाय तेखाय नहि दे। हँ, आइ हौ, बहू के साया साड़ी धोइ छी आइ। भाइ, कोनो लोक नहीं है एखन, कोनो लोक नहीं है। लोक के दिनौनी रतौनी पकड़ने रहे, एकरा दिनौनी पकड़ लेलकै, दिनौनी पकड़ लेलकै। हम अपन नेंगौता खींच रहल छी आइ, कहै बहू के साया साड़ी धोइ रहल। ओ, नेंगौटा खींचै छै रौ। राम भला करे रौ। एक बात सुनलियौ हन। की? तोहर सरोजनी आवे वाला छौ। हाँ, तऽ आबऽ वाला है तऽ तोरा ऐसे की मतलब है आय? देख बौआ, हमर जो गाछी छै ने, आमक गाछी, ओ कनि दिखा दिहे। बड़का बड़का आम फड़लै हन। हे, भगवान के कृपा से हमरो गाछी है उ, आ हमरो गाछी में बड़का बड़का आम फड़ल है। हम अपन गाछी किया नहीं देखा देबै जे तोहर देखा देबा आँय? अरे, बात। कहलिए दिखा देबी ही, देखने रहतै तऽ आम खा लेते जाके ओतऽ पर बीच चुनि कऽ। हाँ, तोहर जे आम खाय ला जेता, हमरा गाछी में नहीं है से, हमरा गाछी में नहीं है। बात करैया। अरे, गुलाब खास हमरा गाछ में बढ़िया बढ़िया आम रहै छै। गुलाब खास आ मालदह रहे है हमरा गाछ में, जेना हेबे नहीं है गुलाब खास। फोफी जी है? फोफी जी? गे my, गे माय, भौजी! अच्छा अच्छा, खुश रहो। गोर लगै खुश रहो। छी, गोर खुश रहो। लगै खुश छी। रहो, खुश रहो। आउ आउ, बैठू। बुझियो बड़ देर लगा देलियै। एते देर किया? कोनो बात के कोनो दिक्कत भेल रास्ता में? बात नहीं हुआ, इतना दूर से मैं आई हूँ, ना टेम्पू मिला, ना रिक्शा मिला, ना गाड़ी मिला। और गांव में सबसे पूछते पूछते आई हूँ मैं। ओ खैर, शुक्र है भगवान के कि कम से कम अहाँ पहुँच तऽ गेलू, पहुँच तऽ गेलू। बैठू। हाँ, पहुँच तो गई हूँ। बैठो, तुम भी बैठो। बैठू ना, बैठू। तुम नहीं बैठोगी? हाँ, बैठे छियै, बैठबे केना नहि? एते दिन के बाद हमरा घर एलियै अहाँ, केना नहि महाला बैठबै? आइ अहाँके तब 2-4 दिन हमरा घर पर रहऽ पड़त। हमर घर दुआर देखू, गाँव मोहल्ला सब हम देखा देब, गाछी बिरछी। अहाँ तऽ शहर में रहै छियै, ई सब देखऽ के नहि पेबै अहाँ ओतऽ। यही आपका घर है? हाँ, इएह हमर घर भेलै। देखै छियै, इएह हमर घर भेलै। ऐसे घर में रहती हो? भौजी, गाँव घरके एहने घर होइ छै। हाँ, आ हमसब भेली गरीब दुखिया, एहन से केहन रहते हैं? खैर, बैठू, कम से कम पानि तऽ पियो। बैठू बैठू, हम पानि लऽ कऽ अबै छी, पानि लऽ कऽ अच्छा। अबै ठीक छी। है, ठीक है। के दाइ, के दाइ, ओते दूर से भौजी थाकल हमरा ले लिअ आ हम पानि नहि देलियै आ झूठो के कथी कथी कहऽ लगलियै। बुझा तऽ केहन हमर चाय है क्या। ए लिअ भौजी, पानि पियू। नहीं, ये पानी नहीं पीऊंगी मैं। जा, से किया? मैं बिस्लरी का बोतल वाला पानी पीती हूँ, वो मंगा दो प्लीज, ये नहीं पी सकती मैं। भौजी, गाँव घर है तऽ गाँव घर में बिस्लरी वाला पानी नहीं तो मिले क्या बोतल वाला। करूँ, ये लाओ। कथी कर? हाँ हाँ, गे my, गे my, ठंडा पानी छलै, एते पानी के हाँ पैर पोछल देलियै ठंडा ऐसा पानी। पानी तो मैं बाथरूम में दो चार, चार पांच बाल्टी उझल देती हूँ। भाभी, गाँव में पानी के किल्लत छै। आइ देखै छी ने कते रौदी पड़े है। जेहो दू चारि गो कल है सेहो सूखल जाइ है। दोसर कल से पानी भरि कऽ केना केना के हम लबै छियै आ से पानी के अहाँ एक लोटा ओनाहिते उझलि देलियै। बुझियौ तऽ कते मेहनत मैं ये हमसब पानी भरि नहीं कऽ पी लबै छी। सकती हूँ, बिस्लरी का बोतल मंगा लो प्लीज। भौजी, मैं नहीं गाँव पीऊंगी ये पानी। गाँव घर में ओ सब नहीं चले है। कहाँ वहाँ दुकान दौरी जैसे हम बिस्लरी वाला पानी के बोतल अहाँ के लाबि दू? कितना गर्मी लग रहा है, पंखा भी नहीं लगा हुआ है। अच्छा, कोई बात नहीं, कोई बात नहीं, हम हौक दै छी, ला हौक दै छी हम। खैर, आउ ने कनि, चल ने हमर घर आर देखा दै छियै। आउ ने, हम ओहि घरमे रहै चलू, छियै देखा। अभी ने। भौजी, देखियौ ने, हे या, ई भेलै हमर घर। एहिमे हम दुनू प्राणी सुतै छियै एहि चौकी पर। ये चौकी लगा हुआ है, बेड नहीं लगा हुआ है? बेड नहीं है अभी। भऽ जेतै कि आइ ने काल्हि भऽ जेतै, जरूर होतै आइ ने काल्हि। और ये ब्लैक एंड व्हाइट टीवी है। Black and मेरे white। घर में 42 इंची का टीवी लगा हुआ है और एक और टीवी का ऑर्डर दी हूँ, वो 1 लाख का ही है और 52,000 का टीवी लगा हुआ है मेरे। बहुत बड़ा पिक्चर दिखाता है उस पे। भैया दिल्ली शहर में कमाए छथुन अते नीक पैसा, तऽ किया नहि करबै अहाँ सब? अहाँ सबके पैसा तऽ अहाँ सब कुछ भी करि सकै छी। आब हमसब रहली गाँव घरमे, घरवला किसानी करै छथुन, तऽ ओते जे हमसब सोचबै तऽ कतऽसँ होतै? देखो पूरा झोपड़ी है, ऐसे घर में रहती हो तुम? हाँ, इएह घरमे रहै छियै। और भगवान ने करथिन कि एक न एक दिन हमरो होतै कि कोठा वाला घर होतै ना। भौजी बैठ बैठ बैठू, बातचीत होइते रहतै। आइ ओते दूर से थाकल हारल लए बैठबो नहि करै छी आ जहाँ से बजै छी। कहली हँ, आओर सब भैया सब ठीक छै ने? हाँ सब ठीक है, अपना बताओ तुम ठीक हो? हाँ हाँ, हमहूँ बड नीक छियै, बड नीक छियै। कहाँ गेली रे? अरे घर में छी? अच्छा अच्छा, एलखुन। बाप रे बाप, देखियो तो ये। हाँ नमस्कार। अरे बहनी नमस्कार छोड़ू, अब भैं पाँच के गला मिलू अपना। ओ सिट, हट के रहिए, नहा कर नहीं आए आप, बहुत बदबू आ रहा है। बुझियो। आइए, अहाँ नहेने नहि छी किया? आँय जे भौजी एहन बात कहि रहल हँ। ये अहाँ तऽ जानिते छियै कि हम भोरे भोरे हम नहाय छी। आँय, अरे माल जाल करनहार आदमी छी, गोबर करसी उठबै छी। अरे ओने क्या होइए, गर्मी के महीना है कन, देह हाथ बदबू करते रहे कन। आ तोरा भौजाई के की दे गमकै हो, सेंटे में नहाय हो गे। क्या बात की है, सेंट की बात की है ना, 1200 का सेंट लगा कर आई, आकर सूंघ लीजिए। अरे केतबो 1200 के सेंट लगा लिया, देह में नहीं लगा लेबै, लेकिन गैर तऽ महकबे करती। कैसा बात आप कर भगता रहे हैं? खेलाइया। केहन बात अहाँ बजलहुँ, तनिको शरम करू। एक नंबर के छी। की भेलै, हम कहिए देलियै तऽ कोन बड़का जुनून बात कहि देलियै? ई सब बात छोड़ू भौजी, खाना पीना नहि खिएबै किया? जाके पापड़ आनि दू ने, पापड़ चरौरी सब आनि दू ने कनि। अच्छा ठीक छौ। तरुआ तोरा के व्यवस्था कर दू तब भौजी के घर द्वार देखा दै छी। अरे देखा, भौजी के देखा दी सबटा किछु, बुझली? हम आबै छी दोकान से पापड़ सब अच्छा ठीक छै, चरौरी जाउ सब। अहाँ। फोफी जी, एगो बात बोले, बुरा नहीं मानिएगा। की भौजी, कहू ना। आपका पति वैसा का वैसा ही है। हाँ से तो है। बढ़ा नहीं है ना। अब जेहने भगवान बना के भेजलखुन ओहने ने रहथिन। अरे तुम ही हो जो उसे झेल रही हो, हम लोग रहते ना तो कब का छोड़ के चले जाते। यहाँ की कहि रहल छी? अरे पति लूल हो, नांगर हो, अंधा हो, पति पति होइ छथुन और पति परमेश्वर छथिन। अगर हुनका बारे में कोई बुरा कहते हमरा बर्दाश्त नहीं होते। मैं तो मजाक कर रही थी, तुम तो गुस्सा हो गई। भौजी एहन मजाक हमरा पसंद नहीं जे कि हमरा पति के बारे में कोई कहे। ये बाते विचार करबै आय कि खाना पीना के देखबै? हाँ हाँ, ये लो देखी, बात बात में बिसर कहाँ गेली। लेकर जा रही हो? खाना खाए ला चलो, एही है। मैं खाना खाना नहीं खिए नहीं खाती हूँ, मैं बर्गर पिज्जा और चाउमीन उमिन खाती हूँ, ये सब नहीं खाती हूँ मैं। भौजी दाल भात तरकारी सब बनौने नीक जी हम, चलो ना खाना। ओ तुम तो दाल रोटी चावल यही सब बनाती होगी ना, ये मैं नहीं खाती हूँ। ये सब नहीं खेबे तो अहाँ कथी खेबे तो? मैं बाहर का खाना खाती हूँ। भौजी अहाँ चलू, अहाँ चलू। अरे की भेलै, की अहाँ सब गुंधुन गुंधुन में छी? ये गुंधुन गुंधुन में की रहब? भौजी के कहै छी चलू खाना खाए ला तऽ कहै हम खेबे नहि करब। बुझू। बुझब कते दिन के बाद एलखुन हन आय आ खाना नहीं खेथुन। ये पापड़ है, चरौरी है, छानि दियो आ जाओ भौजी के। अच्छा तुम खाना कहाँ बनाती हो? अहाँ रसोई घर में आ ना, वो देखा चल देब चल अहाँके। भैंसो घर देखाइए। हाँ हाँ, किया नहीं, सब कुछ देखा देब हम अहाँके। चल आओ ने, देखियौ ने बड़ नीक भौजी हे, बड़ नीक हम चूल्हा पर खाना बनेलहुँ। कहियो पत्तो खरीद के लाबि लेलहुँ, लकड़ी सब पर बनेलहुँ, सब सबटा पर। देखै छियै, ई भेलै हमर चूल्हा। इसी पर खाना बनाती हो? हाँ। ओ my God, अभी तक चूल्हे पे ही खाना बनाती हो? घर घर में जाकर देखो, गैस चूल्हा पे खाना सब बनाती है। और कैसा रसोई है, ओ my God, देखो बर्तन सब पूरा काला काला और पूरा घर काला काला हुआ पड़ा है। और मेरे घर में ना, मेरे रसोई में ना पूरा टाइल्स मार्बल लगा हुआ है और चारों बगल बल्ब लगा हुआ है, समझी ना? भौजी अहाँ वाला बर्तन हम करऽ चाहबै तऽ कतऽसँ करबै? आँय, भैया दिल्लीमे रहै छथुन, कमाइ छथुन, ताहि दुआरे अहाँके जे मन होइए से करै छी। अहाँके रसोईमे टाइल्स लागल यऽ, हम जे चाहबै तऽ हमरा नहि ने भऽ सकैए, किएकि हमर घरवला देहाड़ी कमाइ छथुन 400 रुपैआ रोज, ओहिमे की हम करऽ सकबै? तोरी वाला के गप्पे करबै कि खानो देबै भौजी के? ई काय बेर कहै छी भौजी के खाना खाय लए, कहाँ खाइ छथुन? बुझा अहाँ बुते नहीं सुनत भौजी। आओ नहीं भौजी। मैं नहीं खाना खाऊंगी। अरे या त गर्मी लागे छै त आओ हवा में आओ, चलू चौके पर। कहलहुँ की हाँ। खाना परस के नहीं अच्छा ठीक है, हम लऽ कऽ आबै छी। हाँ, खाना नहीं। लऽ कऽ आबै छी। ए ये अहाँके से में आ हमरा में की अंतर ये? जेहने अहाँके अपन से तेहने हम। ओ my foot, मुंह संभाल के बोलो। बुझा एहिमे मुँह सम्हार। बैस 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 बैस, गर्मी लागैत हैत नहि ये? ए भौजी, अगर नंदेसी से गप लड़ाई हवा भऽ लागैया। गेल तऽ कनि खाना खा लिअ। उठिए क्या उठू मैं तऽ। नंदोसी जी से गप लड़ाऊंगी? इतना गर्मी लग रहा है, दिमाग खराब हो रहा है मेरा। रो भाई, पंखा तऽ डोलाबिते छी। जल्दी तब कथी पंखा के गर्मी? होकिए ना। हक दे हक दे हक दे, ई लिअ खाना खा लिअ भौजी। मैं नहीं खाऊंगी, मैं बोल दी ना, नहीं खाना खाऊंगी मैं। एना बजबै तऽ केना होतै भौजी? ओते दिन के बाद हमरा घर एलियै, खाना नहि खेबै तऽ केना अच्छा चलतै? ठीक है, खाना मंगवाना ही है ना तो मेरे लिए चिकन चिल्ली और लॉलीपॉप ला दीजिए और 2 तंदूरी रोटी रोटी ला दीजिए मेरे को। बुझिए। चिकन चिल्ली? चिकन। अरे भौजी, अगर अहाँ मकई के रोटी आ साग जे कहती तऽ केकरो पंखा से मांगो होकिए के ना आनि नंदोसी देती जी। हम। केकरो घर से मांगो के आनि देती। आई चिकन चिल्ली पिकन पिल्ली कथी कहै छियै, ओ सब नहि मिले है एतऽ। खाली देख रहे हैं। अरे बड़ नीक पाइयो से कौड़ी रहत तहन न हम आइनो नहीं, मैं देब। नहीं खाऊंगी बड़ खाना। नीक से बनल छै नहीं, नहीं, दालि मैं नहीं भात खाऊंगी। कद्दू के तरकारी। देखियौ हे, सरोजनी जी, नहीं, आपको मेरा सिर हमरे दुख रहा है, शपथ पंखा चलाइए। हमरे शपथ है कनबो एको कर खा लीजिए। एक कर भी नहीं खाऊंगी, मेरा सिर हे बहुत दुख रहा है। शपथ दे रहे हैं, शपथ। मेरे आने से पहले एसी तो लगवा देते। गुरु भाई, माइट के घर में एसी लगता है? अहूँ अकरहरे करै छी ना। अरे पंखा लगबै के तऽ हमरा ओते उपाये नहि है कना। एसी लगबै ला जाओ 1 लाख वाला, 1 लाख तक के तऽ महींस आनि लायब तऽ 10 लीटर दूधो देत आ ओकरा पंखा बेच के पंखा अपन हो गया, गुजर बसर पंखा हो करब। गया, सिर में दर्द हो रहा है। भौजी, खाना खा ले, खा लिअ खाना, खा लिअ, खा लिअ तऽ। क्या चीज बनाए हो? दालि भात आ कद्दू के तरकारी। ये चावल कौन सा है? चावल कौन सा है? अरे कौन रहता है? अरे कोटा वाला चाउर है। कोटा वाला चावल इतना मोटा मोटा। और ये दाल क्या चीज का है? दालि तऽ रहरी के है कन। हाँ, की कहै रहरी छी? के दालि छै, रहरी के। हाँ। और ये सब्जी? कद्दू के तरकारी बड़ नीक से भूजि कऽ बनेलियै, भूजन दऽ कऽ बनेलियै यऽ। हाँ, पचफोरना के फोरन दऽ नहीं कऽ। खाऊंगी मैं। बुझियौ किया? ऐसे ही नहीं, मैं नहीं खाऊंगी। मंगवाना है तो चिकन चिल्ली मंगवा दीजिए, तंदूरी रोटी मंगवा दीजिए। नहीं नहीं नहीं, खा तऽ अरे लिअ, खा गाँव तऽ घर में पंखा चिकन पंखा चिल्ली हो गया, पंखा हो गया पहले। गाँव घर में चिकन चिल्ली सब नहीं मिले है। नहीं मंगवाइएगा तो रहने दीजिए, मैं खाना नहीं खाऊंगी। भौजी, देख देख, एहन बात नहीं करू, खाना खाना नहीं खाऊंगी, खाना खाओ। प्लीज। भौजी, लाइए थाली, लाइए। खा थाली लिअ, लाइए। खा लिअ ना। थाली छोड़िए ना। खाओ खाओ। जब बोल रही हूँ नहीं खाऊंगी नहीं खाऊंगी तो मान नहीं रहे हैं। अब फेंक दी ना थाली। तोरी बहिनी, ये बुझहक एते आदर सत्कार से हमर कनिया एकरा खातिर गरम गरम खाना बनेलक आ से देखा खाना के अपमान कऽ देलक आ फेंक देलक। हाय हाय, क्या समझते हैं आप? आप क्या समझते हैं हमारे खाने को आप जो बेइज्जती किए हैं, क्या समझते हैं? आप लोगों को समझा रही थी ना मैं नहीं खाना खाऊंगी इतना मोटा चावल, तो आप लोग क्यों जबरदस्ती कर रहे थे? फट बाप के अलहुआ, कहते नहीं है से देसी मुर्गी बिलैती बोल। हाँ, क्या समझते हैं बोल रहे थे ना कि मैं कचरा चावल के भात खाती हूँ। चुप भऽ जाउ ने, सर कुटुम्ब छथिन, किया ना कहै छियै? है कथी सर कुटुम्ब गे? कथी सर कुटुम्ब? सर कुटुम्ब कहत कहत एकरा ई माथ पर चढ़ि गेल हमरा। शांत रहू। माथ पर चढ़ि शांत गेल। रहू, अपना घर आयल मेहमान के ना की रोकबै बुझे करे। एकरा झाड़े देखे। हाँ, हाँ। क्या खाते हैं आप लोग? क्या- आप लोग क्या क्या खाते खाते हैं? चावल में दाल चावल नहीं 150 खाते वाला हैं? चावल खाती हूँ, 150 वाला। बाप के हलवा 150 वाला चावल खाते हैं, अपना बाप के घर में खाइएगा। बाप का नाम क्यों लिया? बाप का नाम क्यों लिया? हे, हमको थप्पड़ एक थप्पड़ थप्पड़ एक मारते हो। एक सोझे गट्टा पकड़ेंगे, सोझे अमरतेंगे, अमरठे देंगे अखन। अभी रुक जाइए, मैं अपने हस्बैंड को फोन करती हूँ। क्या कर लेगा तेरा अभी हस्बैंड? हस्बैंड को फोन करती बुला ले, बुला ले, देखे छियो। भौजी, हैया देखी ना, देखी ना, भैया के नहीं कुछ कहियो। भौजी, भैया के नहीं, नहीं कुछ नहीं, कहियो। ये बहुत ये कथी कहबै भैया के? उनटे हमर घोड़ा के थप्पड़ मारि देलियै अहाँ, उनटे भैया के कहै छियै। नहीं, नहीं, नहीं। ये भौजी, अभी बात तो अभी- सुनू, बात तो सुनू, अहाँ कथी कहबै भैया के? ये भौजी, भौजी है। हाय, कहे दी, कहे दी। कहाँ है आप? चौक पर आए, गन्ना के रस पी रहे हैं। आप वहाँ पे गन्ना के रस पिए, यहाँ पर आपकी बहन और बहनों हमको हाथ पकड़ के गट्टा पकड़ के मारा है। गम्या, गम्या। कैसे हिम्मत हो गया बहनों के आपको हक गट्टा समझने की? अब जल्दी आइए, ठीक है? मैं फोन काट रही हूँ। ठीक है, हमारे हैं। भौजी, तोरी केना कहलियै? बहिन। आइए, केना के कहलियै भैया के एगो में दूगो लगा के? हम कखन अहाँके मारलियै ये? अहाँ चुप कखन रहो। अहाँके मारलियै? अहाँ हमर घर वाला अहाँके कथी कहलक? ननदोस एगो दूगो बात कहि देलक तऽ कथी हाय, भऽ गेलै? हट जा, चुप रहो। हट जा। हाय, कथी भऽ गेलै? की भेलै? के बात आब हमरा लग बात। क्या हुआ? जब मारे लगबे ना तो भागे के रास्ता नहीं मिलतो, रास्ता। आ रहे तू हैं की तो इलाज करेंगे। दै छै। आने दीजिए ना। भौजी, उसके शांत बाद। रहो ना। चार उसके दिन बाद 4 दिन दिल्ली में गेला भेलौ आ तेरे को आ मेरे को बाजै छै हमरा ना। गे माल बार लगाल रहो चाहे टेल्स लगाल रहो, तोरा तोरे काम देतौ आ त हमरा अगर नंग नहीं काम देतौ तो आने के बाद में तोहर माल तुम्हारा बार हमरा जुबान नहीं बंद काम होगा। जब चप्पल से मार खाएगा ना, तब तेरे को अक्ल ठिकाना। ये भौजी, अहाँ मत बजै छी, चुप रहू आनंद ना। हरियाइए ले ना। चुप रहू ना। हरियाइए ले। या। लड़बी तू, लड़बी के मेरे को मजबूर मत कर। भगवान। मजबूर। बोल रही हूँ पहले। कथी बोलै छी हम? मारे तो मारे तो कथी फिट छियै? कर देबो हम तोरा फिट। फिट करते हैं खुद को, तो पहले अपने आप को फिट करिए। ए हट। यार। की कथी? यार, यार, छोड़ दे ना यार। यार। हट ना, हट, तू हट ना गई। ई हमरा मौकी हमरा करे। मर्दा पागल हमरा हो गेलियै अहाँ। आने दीजिए ना, उसके बाद तेरे को अकल ठिकाना। मर्दाबा से जुबान नहीं लड़ा, जुबान नहीं लड़ा। चुप हो ना। सोझे कुत्ती कुत्ती काट के लहा सोले पता चले। इतना लहा आसान सोले। नहीं है काटना। भौजी, देखो, अहाँ शांत रहू। बात कर छै। शांत रहू अहाँ, बड बोलै हमरा छी। बहू के किदुन कहाँ कह कह के आ बहू के कहे छै ए भटवा से पर क्या रहे छै, क्या रहे छै गे? सही बोली हूँ। कथी छै? सही बोली हो। कथी गे, कथी सही मेरी बात? जैसी औरत भाग जाती यहाँ से। भाग। यही है जो भाग। तेरे को। तोहर से कौन पछता हो? तोहर से कौन पछता हो गे? तोरा तो से मेरा हो। भाई तो 5,000 का रोज कमाता है भाग। और सब चीज पूर्ति बात करता है कर मेरे को। रही है 5,000 और के। तू क्या यही टूटली मड़ैया में रखता है इसको? गे टुटलियो मरैया है ना, त ई हमरा लिए महल्ले है, महल्ले है। तोरा जका हम तोरा ई महल के हम नहीं जाइ छियौ देखै ले। लड़ि लिअ। देखै ले जेबो लड़ि करै छियौ लिअ। आ रहै ले जाइ छियौ। लोक सुनत तऽ बड नीक कहत, लड़ि लिअ कि पाहुन परक साथ ए, रहे। चुप। पाहुन परक कहत कहत ई कपार पर ई छै। बोलने का ना कपार तमीज पर नहीं। बैस के 1.5 फुट का आदमी और इतना बदतमीज कर रहे हैं मेरे साथ। गे देखी ना, 1.5 फुटा से देखी ना, भी आर के, भी आर के देखी, तकर बाद बता बोलो सकते। साहब, क्या हो रहा है? मुंह क्या लगा रहे हैं? भैया। क्या पूछ रहे हैं? साला क्या साहब पूछ रहे हैं? चलाइए। हाँ, क्या समझते हैं? क्या समझ रहे हैं? बहू के बारे में पूछे आप। हाँ, तो तुमको आपको बताया है। भैया, बात तो सुना कम से हमको कम। मेंटेनेंस में सकेगा। ए, क्या मेंटेनेंस, क्या मेंटेनेंस? बेसी बात ये है? सो लबर लबर दोनों सीधे चुटका देंगे, क्या पूछ रहे हैं? मारने लगेंगे। फटिया लीजिए। फरिया लीजिए तो फटिया लीजिए। आइए, लड़ने आए हैं तो आइए। लड़ने आएगा तो क्या? लड़ क्या पूछ रहे हैं आप? हटना मुझे। गर्दा उड़ा देंगे। कहीं क्या पूछ रहे हैं? मर्डर कर देंगे हम तो, मर्डर कर देंगे। मार देंगे सीधे। मर्डर। हमको क्या करिए? सार है इसीलिए हम छोड़ते हैं, सार है इसीलिए। क्या छोड़ रहे हैं? तो जब मर्डर कर देते हैं आखिर। कर लीजिए, ककरा ताकत है मर्डर? भैया, तू कथी चाहै छौ? कथी चाहै छौ तू? तू देखी बहिन, तू एक रति ने शासन करे छी। कथी शासन करी के? तू और लगा दे छी बीच में। आय हो, भौजाई ननद के घर अइलै तऽ कम से कम इज्जत से तऽ रहते ना। आय, देख सुन के तऽ रहते ना। हम गरीब छी तऽ एकर मतलब कथी है? हमरा इज्जत मजाक नहीं। उड़े हमरा गरीबी पर, मजाक उड़े। हाँ। तो उड़ाइए दिया तो क्या हो गया? ये महाराज, तकर बाद समझाते हैं। देखिए तो खाना परोसल, इतना मेहनत से हमर कनिया बनेलक। हाँ, गरम गरम काल के भौजी हमर खायत। हाँ। से खाना के देखो तो कना राई छिटी कऽ देलकै। वो उसको अच्छा नहीं लगा खाने में, खाता चप्पल ई पतला चावल के। हैं? आपको पतला बात है खिलाने के। ए, हाँ? बेसी बजिए नहीं, बेसी ये बजिए खाए, नहीं। ऐसे निक लगेगा इसको। अरे सही में पतला फेंक दिया। चावल आपको काम देगा। हम सब ई हमको देते मोटका चावल काम देता वो है। ई देता है कुत्ता सबके, माल जाल के, हम सब ने खाते। हे, हम कुत्ता? हम तो तो क्या है? कुत्ता। कुत्ता नहीं तो क्या हम तो है? कुत्ता। क्या कर रहे हैं? हैं? कुत्ता के तोरा तो मोटा चावल खा। क्या कर रहे हैं आप? देख ली गए मगी। भैया। समझा ले। भौजी तऽ भौजी, तू तेहने भऽ गेला, तू तेहने भऽ गेला हौ। जहाँ से तू अइलो तऽ भौजी के समझैता बुझैता, तू लड़ही लगला। सही पर उठले, गलत पर नहीं उठले। ओकर हर चीज में दिक्कत भऽ रहल छै। हाँ, अरे दिक्कत भज के क्या खेल बजबेला था? के क्या खेल अहाँके बहू के बजबेला? आएगा अपने नहीं। नहीं आयल। आँय? भैया। अरे जे हमरा निमक मैं रोटी ननद से जुड़ल से मिलने आई देलियै, थी। किया नहीं खेलक? तऽ हाथ सब क्या थे? गोर लगै छै। हाथ सब क्या थे? अरे हमरा अन्न के अपमान केलक ताहि दुआरे। भैया, गोर लगै छै, माफ करिया। अगर दिक्कत होय दुनू प्राणी के तऽ निकल जा हमर घर से, चल जा। निकाल। एहिके बाद चलिए, चलिए। निकाल एकरा के। थो एक बहन मिनट के रुको। घर में थो। ए, एक बात सुन लीजिए साला हाँ, साहब। सुन लीजिए, क्या? आज तारीख के बाद रिश्ता टूट गया है। टूट गया, टूट गया। आज के बाद हम नहीं जाएंगे ससुराल, नहीं नहीं जाएंगे। जाएंगे, थूक दे देते हैं, नहीं अरे जाएंगे। हम भी थूकते हैं, थूकते हैं। आप सब बेसी होता है। थूकते हैं। धमकी नहीं दीजिए हमको। दोबारा हम नहीं टपेंगे, हम नहीं नहीं रिश्ता टप सकते। बनाएंगे। नहीं बनाइए। जाइए। चलो यहाँ से, थू यहाँ ना। जाइए। ए, जाइए। हाँ, दाई, थोड़ा सा कोनो रिश्ता नहीं आप। ए, तो आपसे कौन बनाने जाते हैं? जाइए यहाँ से, हम भी नहीं बनाएंगे। देख लेने सब्सक्राइबर बाबू अपने सब, एहनो एहनो कुटुम्ब होइ छै यौ। आँय, एलहुँ नहि एलहुँ आ सोझे गरीबीके मजाक उड़बै लगलहुँ। आँय, अरे भगवान हमरा जतबे देने है ओतबेमे हम खुश रहब। हम ककरो पैसा वाला के गेलियै हाथ फैला के मांगे लए से हमरा पाइ दिअ, अहाँके महल है तऽ हमरा महलमे रहै दिअ, अहाँके ए सी है तऽ ए सी मे हमरा सुतै दिअ। हम गेलियै कहै लए ककरो कि भगवान हमरा झोपड़िएवला घर देने है तऽ झोपड़िएवला घरमे गुजर काटब। अगर भगवान अहाँके बहुते देने यऽ तऽ अहाँ कोनो गरीबके मदद करियौ, आ गरीबके अहाँ मजाक उड़बै छियै तऽ अहाँके जिंदगी मजाक बनिके रहि जायत।